के महिला के महिला है ना हाथ उठावे ले ए महिला कथी मारते महिला कथी एकरा मारतै? ए, देखै छियै, मार लोके हमरा से- मार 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 अखन नीक लागै छौ ई। पहिले एकरा पीट ये बगिया के चोर गे अरे बाप रे तोरा अखनी केना छोड़ि दियौ तोरा ई हिम्मत जे घर में घुस कऽ खा लेबही खा लेबही खा लेबही हैं? खा ले जेबही बोल अरे बाप रे बेगर पूछल तू घर घुसबी केना तोरा तऽ मना केने रहियो ने भूख केने रहियो लागल ने मना छल के भूख लगल छौ तऽ उखड़ लियो उखड़ लियो उखड़ लियो चुड़ अरे उखड़ लियो हाँ भूख लागल छौ बाप रे बाप गे तोरा कोनो गतर में हानि लाज नहीं छौ आ तोरा एक एक से दिन लगै छौ रोज नियर लात तैयो नहीं सुनै वाला तैयो सुनै वाला हम्म? कियाक तू घैहर बहुत छी उतारि दै छी बाप रे बाप ढोल जकाँ घचिया के दिन राति बजबै छी एकरा खातिर तऽ हम दिनो दिन हम सिखल जाइ छी हँ आ तब धो छी तू डंको रखने रहियै सेहो नहि मिलै छै गोर लगै छै हमरा चोर में हम की बिगाड़ै छी तोरा लाइट जुत्ता सब नहि असर करै छौ कियाकि तू बड़का ढोल छी ने तोरा चाही डंटा तोरा चाही डंटा समझ गेली ना किया ने कतौ जाकऽ डूबि धसि कऽ मरि जाइ छी चाहे कतौ जाकऽ भीखो मांगि कऽ खोबऽ ने कथी लए हमरा कपार पर तू पड़ल छै आँय? एक तऽ हमरा माथा हरदम टनकैत रहैया कि जो टाटी वला तो से फोन कऽ कऽ कहिया हमरा मायके नीक जकाँ तू सेवा करी ओकरा तऽ ई नहि पता छै जे सेवा तऽ यहाँ करै छै जतऽ पिछड़ाबै छी ओकरा मायके ओकरा नहि पता छै हम चाहै छी कि जब तक ओ मर्दाबा गाँव आबे ओहिसँ पहिले तू कतहु चलि जो अगर जिंदगी चाहै छै तऽ नहि तऽ तोरो आबै छै कहि देबी पहुँचा देबो स्वर्ग धाम निकल निकल अंगना से। कहि देलियौ हम अपन सलामती चाहै छै हमरा अंगना में नहीं है कहबै वएह बुआ के मरि गेलै कतौ सनकि गेलै बुझलिही किया कि अब तू सड़ गेली, तू सड़ गेली। हे भगवान ऐसे अच्छा मौत न देने नहीं तो एहन पुतोह दुश्मनों के नहीं दिया नहि केलहुँ सुन सुन हम तोरे लग जाइ छलियै हमरे लग हँ की कहै छलखिन गोर लागै हँ छी खुश रह खुश रह पैर की लगै छ तऽ गोर नहि लागी हम देखबन तऽ अरे गोर की लगै छ की भेल? गोर लगै छ आ कि झटहा मारै छ हम तऽ किछु बुझिते नहि छियै एकरा गोर लगनाइ नहि कहै छै हँ कि गोर लागि लेबै आशीर्वाद देथिन किछु हमरा नहि कहता लेकिन ताहि सबसँ काज नहि चलतऽ जखन तक की केलियै ना हम से पहिले कहो जे एना बाजै छथिन हैं कथी केलियै आ तऽ ओहिना हम टोकि देलियऽ तऽ की केलियै हैं? कहथिन तब अरे- ना एने बिसरि गेलहक पाइ जे नेने छलहक से पाइ दिअ के मन नहि करै तऽ छ देखथुन पाइ जे नेने छियन हँ। तऽ ई तऽ परसुखिन जे कह गेल रहथिन घरे हँ। तऽ कहने रहियन कि नहि काका एक महीना मे होइ छै फेर एक महीना, एक दिन के एक महीना हँ? बनबै छै। एक हँ? दिन के केना एक महीना बनबै छै से पहिले कहू तऽ जोर से नहि बाजल करू तऽ बुझलखिन दुनिया मे ककर के अच्छा। अपने आगे पाइने दुनिया मे के नहि, नहि नहि, होइ छै से पहिले उल्टे कहू समाज मे चोरी। सबके बेगरता सबके लागे सुनऽ ने उल्टे चोरी आ उल्टे सीना चोरी की चोरा लेलियै ने हिनका घर मे हैं? जाकऽ से कहू कथी चोरा लेलियै ने एक दिन चोरी का कहै तोरा छथिन? एक महीना होइ छ ए जाय बेर जाइ छिय तै बेर तू अहिना हमरा से टाइम लै छ देख एना केलासँ लोग पैंच उधार देनाइ ककरो बंद कऽ देतै हम एकेटा बात कहै छियै पाइ लेलह ठीक छै तोहर काज भऽ गेलह आब तू हमर पाइ लौटा अरे कहने रहथिन तऽ कहलखिन सूद जोड़ कर लेब तऽ हम कहलियनि ठीक छै हिनका सूद अच्छा। बार बार टोकथिन नहि, नहि, तऽ ए। एना मे दऽ देबनि लऽ कऽ ई जे चमड़ा छील लेथिन देह के, मंगनी तऽ के से कहत ककरा पहिले। पाइ दै छै आँय? आँय? मंगनी के ककरा दै छै सूद के मतलब ई थोड़े छै जे अहाँ 2 साल 4 साल 5 साल रखने रहब तऽ जते दिन रहतौ हिनकर आँय? फायदा छनि कि ना कि हमरा हमरे घर फायदा छै हमरा की एहन छियै? फायदा नहि चाही आँय? आँय? कहत ने पहिले तो एते जोर पूरा से गाम बाजै है छथिन। पूरा आँय? गाम से तू अहिना जाइ छै गाम से पैसा इहे उधार के ले कहने, कऽ इनके तऽ कखनो कहलकै कहै छी जे हम आँय? अपना ए? लोक के उठेलखिन तऽ बड़ नीक आ लोक उठेलखिन तऽ बड़ नीक लोक खराब। जकाँ पाइ दऽ दऽ नीक लोक बुझलह जकाँ ना? हम नहि नीक हाँ। लोक अहाँ लगमे बनै छी बुझलियै कहलकै जे नीक लोक पाइ जकाँ लऽ के पाइ। एसनो ई बड़ नीक पाउडर लोक छथि। ऐसन फैशन में दोसरके पाइ तऽ अहाँके कने देह जरैए, अहाँके बहू नहि करैए, अहाँके कहै बेटी नहि छियौ, करैए, अहाँके हम पुतहु तोरा नहि दू दिन करैए, का टाइम दै छियौ, पाइ दऽ दू नीक दिन नहि का हेतऽ, टाइम कहि दै, देलियौ। अहूँ केना नीक होत बजर खस काकी कथी लए कनै छी की भेल देखो अहिना कहीं कनलै है बेटाके तबियत उबियत खराब है की तऽ तबियत खराब छै कि केहन छै कते दिन से बातो नहीं केलिए नहीं बात करब हम मौगिया मारैया रे बौआ ककरो नहीं कहियै मारै है पुतहु अहाँके झोटा नोच नोच के सबसे अंगना गिरी लाग बाप रे बाप आ ये देखे में तऽ नहि लगै छलै मौगी एहन है कन नहीं कहियै के करो नहीं तऽ फेर मारत हमरा आ बेटा से बातो नहीं करबबै हम कहबै केना नहि ओकरा एते मजाल कि साउस के लोक मारतै आँय बूढ़ पुरान के घिसिया घिसिया के मारतै ओकरा तऽ पिलुआ फड़तै मौगी के एक तऽ देखे में नीक है ऊपर से चाइलो ओकर खराबे है ठीक है जाओ नहीं हेतै तऽ अहाँके बेटा से हमरा बात होतै तऽ हम कहबै छोड़ा के फोन कऽ के बेटा से बात हमरा भऽ जेतौ रे बौआ तऽ एक बेर हमरो गप करा ठीक है हम करा देबै अगर फोन हमरा पर करतै नहि तऽ हम करा लेकिन देब ककरो नहीं कहियै एना नहि करैके चाही लेकिन हौ घंटी बाबा सुना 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 की भेलै मालूम है गाँव आरमे हमर मम्मी गेल छलै कतऽ ललिया ओतऽ बुझलक हँ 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 अरे की पूछे छ ललिया के जे पुतहु है लाली के बड मार के मारे है अब बताब एना करे नीक बात है मारै छै तोरा नहीं पता है अरे हमरा तऽ नहि पता अछि ए मत पूछा हमर माय गेलै तऽ हमरा माय के गाड़ी बात देलकै अरे नीक नहि होतै ओकरा हमरा तऽ बुझाइए कि हँ। एहि गाम के जते जे छै से नवका नवका मौगी सब छै ने हम्म। आगि जकाँ धधाइ छै धधाइ छै आगि जकाँ धधा तऽ तू आँय? गाँव के अरे बड़ ओ बुजुर्ग छह। चुगली छौ ने तकरा पाइ देने छलियै मांगै लए गेलियै हँ। बाप रे बा जेना बुझाइ छलै जे हमरा निकलि जेतै अरे पाइ देने छलियै तेँ ने मंगलियै आ ई मौगी हँ। जे मारै छै हँ। ऐं, कह तऽ बेटाके पता ई सब नहि छै रौ तोरा तऽ फोन तोन करैत हेतौ ने दोस्त पहिले संगी छौ। करे छलै अखनी नहि करे बुझलहक ओना करते तऽ हम कहबै कि तोर नहीं, नहीं। बहू एना एना करे हो ई गलत तऽ बात है ई तऽ अनर्थ भऽ रहल छै कह तऽ तैं दुआरे तोरा कहलियै गाँव के बड़ बुजुर्ग छ कनि केना समझेबा बुझेबा। बेचारी ओहि अभी कतऽ जाइ छहक अखन तऽ हम कनि चौक दिस जाइ छी चाह ताह पियब आब ते कनि ओकरा से भेंटो कऽ लिहक बुझलहक कनि समझा भेंट दिहक। केना नहि करबै रौ करिहक। ए, नहि केना भेंट करबै ठीक है कते ने अंगना घरमे लागल रहै छै कहै छै ने असगर कर कर मोन अरिया समय चलि एलै। की हाल समाचार है हाल समाचार ठीके छै बाप रे देखे में तऽ बड़ चिकन लगै छी लेकिन चाइलो व्यवहार जे नीक रही तऽ कते नीक रहितै अच्छा ई कहू अहाँ जे हमरा सरिया कऽ एली हन जे चालि व्यवहार अहाँके नीक नहि यऽ ककरा घरमे जाकऽ हम सुगरसँ हगबा एलियै हन अरे केकरा घर में हगबै दोसर के घर में हगबै तऽ अहाँके छोड़ि देत वएह तऽ कहै अहाँ छी। अपने घर में हगै छियै केकरा घरमे सास घुसि के जे कऽ दिन तौला राति कढ़ाइ मारै मे छियै खाइ पीटै हन। छियै जे नीक करै छियै आँय अच्छा तऽ ई साउसके समाध लऽ कऽ एलियै हन। हँ ई सब बहुत गलत कर रहल छियै अहाँ अपन घरके टेटर निहारू हमरा समझाबै से बदतर हेत जे अहाँ अपना बड़की भौजाइके जे समझा देबै जे मायके जे उठौना कयने यऽ साँझ भिनसर तऽ बेटर रहत जे कोई हुलकी अरे नहि उठौना के मारत ने मारबो करे ने तऽ दुलारो करे है प्यारो करे लेकिन अहाँ नहि घिसिया घिसिया के मारे ही भगला के कहै छै कि भगवान से घेघ कम से वाली कम दुसै डरू लेलखिन हन, भगवान अथी बगैर घेघ वाली के दुसै ले हिनकर अपना अंगना में 12 करम होइ भगवान से डरू बूढ़ पुरान अथी के होइ मारबै छनि। तऽ भगवान से डरू जब तक जवानी है तब तक अच्छा। मस्तानी है बुढ़ापा होतै तऽ अहाँ कतऽ अपना जायब लए झाँकू ने देखा लियौ जब अहाँ तक अपना लए जवानी मस्तानी झाँकू। बुढ़ापा में पता अपना चलत लए झाँकू जे अहाँ जवानी कहियो में बूढ़ बढ़िआँ होबै छी, अहाँ के बुढ़ापा में बेटा केहन पुतहु हैत। होत नहीं नहीं अहाँ के सब बढ़िया थूरत अहाँके बढ़िया कोनो नहि हेत से अपना लए झाँकब कि हम बगल के हमरा अंगना से कि हमरा अंगना से। थूरै छै हम जे तऽ थूरतै सब- तहिया देख लेबै हम तऽ समझाबै जकरा लए एलियै, नहि समझबै तऽ हमर की करबै? हम तऽ नीके बात कहै छी। समझाबै लए एलखिन हन पहिले हमरा समझाबै सब बात रहत कि बेचारी अपना कहने घरके छलै टेटर एकर निहारऽ कते जाए। कहने छलै आँखि से ओकर आंसू गिरै छलै अथी लऽ करै छलै गेलियै अहाँके बेसी दया लगे तऽ नेन जाइयो हम केला लऽ जेबै? भौजाइ आर तऽ बेसी आँय? सेवा करे ना माय बाप के वएह संगे संगे ओकरो सेवा कऽ देती नेन जा गांव समाज में गंदगी फैलावे लोग सब दोसरों के बेटी पुतोह तोहर करतै भौजाइ कहलकै तऽ बड़ नीक आ हम कहली तऽ बड़ खराब अपना घर के टेटर नहीं सुझै छै दोसर के चले छली हार अहाँ से मुँहे लगनाइ बेकार है सही बुझलियै वाला ने कहै छै डिबिया के गैर नहीं देखाइ छै आ दुनिया के रोशनी कने फिरै छै जे दुनिया के रोशनी कने फिरै छै बड़ी आबै छथिन भलमान से बका हमरा समझाबै ले हम समझाबै छी अहाँ समझू रे बहुक पोता अपना भौजाइ के समझाएगा जे बाप के नेराटी में हाथ धऽ कऽ आ मुँह में मुँह दे चौपटै भाभी हँ बौआ की हाल चाल हँ छै प्रणाम प्रणाम कुशल छियै हँ कुशल हम छी तऽ अहाँके कुशल छी जाइ छलियै चौक दिस संजोग से अहाँ मिल गेलियै अरे ओ नहि है के ई शनिचरी हँ जे बियाह कऽ के लौलकै हन आ बेचारीके बताउ एगो बेटा एगो पुतोह ओ बेटा जे से बाहर रहै है हँ। आ पुतोहु आ छलै साउस छलै बढ़िआँ से रहितै खैतै पीतै खुशी परिवार बितेतै आ से सुनै छियै कि तते ओ मारै है साउसके ओकर जवाब नहि तऽ मारै छै बड्ड मारै है आब अहाँ सब अंगना घर जाइ छी तऽ कम से कम समझेबो बुझेबो करतियै ने बड्ड मारै है हमसब बेचारी कनैत देखियौ, रहै है सुनू बौआ हमसब एहि सबसँ मतलब नहि राखै छी अनकर गाड़ी घर के लेत से कहबै नीक आ उल्टे सब करम कऽ कऽ विदा कऽ देत आइ काल्हिके कनिया मनिया केहन होइ छै से ने होइ छली बहुरिया झाँपि लेली बहुरिया खापड़ि लोक कहै छलै बहुते सुन्दर छलै आ होइया साउसके मारै पीटै एते धूमधाम से बेचारी शादी केलकै आ देखियौ ओकरा एते दशा भऽ रहल एखन बुढ़ारी में ओकरो काल्हि बेटा पुतोहु होतै ओकरो ओनाहिते हेतै अरे औरत के। सबके हेतै हैं? ओकरे नहि होइ छै अरे बहु काल्हि भी हमरा सास अहूँके बनेगी हैत, कल हमरो हेतै है कि नहि? सबके हेतै गाँव घरके ऐसा संस्कारके हीन करै छै देखा देखी सब सीखतै आ सब करतै बुझलियै तऽ जाकऽ किएक ने कहै छियै कहबै हमरा तऽ ने नहि भेटलै हन लेकिन अहाँ उम्हर जाइ छी अंगना जेबै तऽ कनि समझेबै हमरा बुझलियै कहै छी जाय लए हमरा झोटा नोचबैके है से कहू ने हैं? प्रयास करबै गाँव ठीक समाज छै। में गंदगी फैलबै हेतै तऽ लेकिन अहाँ कहै छियै ने तऽ हँ। ठीक छै हम कहबै बुझलियै लेकिन बुझबे करै छियै कहबै तऽ झोटा बाँचत नहि नोचेबे करत आइ काल्हिके कनिया मनिया केहन लोल ठोर बहसल होइ छै ने से बुझै तऽ छियै बहसल कहतै होइ। मारै छियै अपना साउसके अहाँके कथियो ठीक छै ठीक छै अहाँ जाउ कहै छी तऽ हम नहि सुनै छी अहीँके कहै अच्छा तऽ सौंसे गान बैन बट्टा बाटल भऽ गेलौ तोरा ककरो अंगना घर नहि गेल छली खरियान पर बैसल छली रे बाप कखनो कऽ तऽ मोन होइए कि जहर माहुर खा कऽ हम ही दुनियासँ चलि जैती रहए जे तू आओर चतरि कऽ रहिता रहे बुझलिही तू हमरा जीना दुर्लभ जीना दुर्लभ भऽ गेल। बाप रे बाप क्या मार दियो ई कह ओ छौड़ा मंगला के के कहलकै के कहलकै हन पूछलकै ये काकी की होइ छै ओकरा कहले छै तऽ कहलियै पेट मे दर्द होइए हम अच्छा नहि कहली ओ तर जानी छियै जो जानि गेलै जे पुतहु पर दुख दै छै ओकरा खाय लए नहि दै छै मारै छै जे छोरा बहु पोता आबि कऽ हमरा घर पर आबि कऽ हमरा समझाबै लए नहि आयल कहली हम ककरो किछु नहि कहली ये ओकरा बियाह के देखै छी ने कते दासा करै छै ओकर पुतहु। जाइ छै कहै लए। आइ तोरा हम बपहिया समझ छोड़ दे हमरा चलि आयब एतऽ। छूत हो चैन से मोहतरमा आब अहाँ बैठू बुझलियै हमरा छोड़ दे मोरा देबो आब तोरा हमरा हमे जिया देबो एना हाथ रख हाथ रख तोड़ देबो रख छोड़ दिया तोरा तो छोड़ देलियो तोरा तो मौका देलियो हम चल जो तू एकरा से अपन जिंदगी जान बचा कर आ कतौ मांग चांग कर खाई है खुशी जिंदगी बिताई है छोड़ दे चलि जा तोरा लिखल जे छौ गांजा खेबे करबी किया छोड़ दे हमरा एतऽ तू बैठल रह यार आ तोरा गरम पानि के जखन जरूरी पड़तौ तऽ कऽ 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 हम दैत रहबौ आ ओहि लऽ कऽ जते घाव छौ तोरा रहबौ घाव के आ गर कोई अइलौ डुबा डुबा कऽ मारबो समझ गेली पड़ल रह पड़ल रह। हे भगवान हमरा मौगा तऽ नहि मौगा से नीक हमरा मौत भेट जाय बाप रे बाप एते जुल्म करतै रे कालू की भेल हौ ए पता नहीं हो तोरा कथी ओ जे ललिया काकी है हाँ तेकरा पुतोहु जे है बड्ड मारि के मारै है ओ तऽ हमरा पता है ओ घंटियो काका मिलल रहे ओकरो कहलियै तू कहलकै हम जाके समझेबै आ हम जे गेलियै मौगी के कहै लए तऽ हमरा एहन एहन के गारि देलक हमरे उलहन परतार दै छै वएह दुआरे तऽ हम नहि जाइ छियै हमरा माय के परसू गरिया के भगा देलक एक बात बताई तऽ लोक नीक बात कहतै साउस केना कऽ के मारतै नीक नहि पुतोहु है तऽ कहतै। पुतोहु हमरा नहि तऽ तऽ विचार छै रहतै कि चल सब कोई एक बेर ओकरा डांट दबार करबै तभिए सुधरतै एना मे तोरो भौजी हमरो भौजी सब खराब भऽ जेतै सब सीखतै ना नया नया कन्या मनिया तऽ बियाह कऽ के सब साउस पर ओनाहिते अत्याचार तब करतै आँय एना कर ना हमरा तोरा से कथी होतो सबके पूरा गांव में कहि दै छियै हम्म। आ कहबै चल ओकरा घर पर बढ़िया तऽ मौगी के अथी घंटी करबै। बुढ़वा तऽ कनी छलै ओकरो ओहि काका के कहि दै छियै हँ तऽ जाके कहि दियै हमहूँ जाइ छियै ओहि टोला में चल। जाइ छियै कहबै कहबै तऽ लड़बे करतै बुझिते छियै पहिलैएसँ सबटा सड़ि गेलै तें तऽ कनिया छुअल यै। छै। आँय? की करै छियै घरके छड़ा लेब से नहि होइए केना पूरा टिक टाइट छड़ा लेबै कहलियै हन पैसा कनि भेज देबै यौ तऽ कहलकै मालिक देबे नहि केलकै हन अगिला महीनामे देतै तऽ भेज देब तऽ कहलियै सबके हटा कऽ आ नहि हेतै तऽ अलिबेस्टरे चढ़ा देबै के छड़ा छड़ी करत भरि जिनगी हँ उएह नीक होत हँ कहलियनि की कहथिन ने कोनो काज हँ, देखियौ बिना काज से कतऽ के जाइ छै सही बात बुझलियै नहि एहि दुआरे कहलियनि जे लगमे कोनो एली काज हन। लेलखिन तऽ कनि जल्दी कहि देथिन तऽ हमरो मारि काज छी तऽ बुझबे करै छथिन असगरुआ छियै तऽ हम बैठल किया रहबै काकी ताहिसँ कतऽ गेलखिन छलखिन तऽ अङ्गनेमे अखनी खा कऽ निकललखिन हन केनहु गेलखिन हन खा कऽ निकललखिन हँ हँ देखियौ हम तऽ नहि अहाँके अङ्गना घर आबै छी से तऽ देखते छी हमरा तऽ अपने काजसँ फुर्सत नहि है केकरा बुझलियै? फुर्सत छै ये हमरा तऽ हँ। ठाढ़ होइके फुर्सत नहि छै इहो ठाढ़ भेल छियनि हिनकारा लगिन एखन बहुतिन कए गो काज हमर हरमाज होइ छै तेँ कहलियनि कनि जे कहैके छनि से कनि जल्दी आ कहथिन देखै हम छियै निकलबै। अगहन महीना छै धान तानके समय हँ। छै तऽ सुनै छी जे अहाँ कहाँ दिन सासके बहुते मारि मारै छियै कहू कनिया बुढ़िया एते कठिनसँ की कहै छै पोसलकै पाललकै सब कुछ केलकै तब ने अहाँसँ बियाह भेल अहाँ एलियै सुनथिन से सुनथिन कहू पहिले हमर बात कनिया। सुनथिन आँय? दोसर एते खिस्सा एक जोरसँ- लऽ कऽ अयथिन रहए एते जोरसँ तखन जे बैठे लए बाजै पीढ़ियो छियै, दितियन से रहए बाजने आ से पाँच नहि मिनट होत, टाइमो दितियन रहए बुझलियै? सुनै लए चनचना आ ई जाइ हमरा छी घर के से। खिस्सा हमरा ना सुनथिन तऽ घर के खिस्सा मारबै देखै छियै बोरा बुआ हमरा की कहलखिन देखलखिन तब हमारा बुझलियन की हम देखलखिन नहि हमारा देखै लए उ तऽ बड़ा हम पोता कहाँ बोरा जाइ बेसी छियै काबिल से कहू उ बड़ा पहिले। पोता बोरा बेसी आँय? काबिल वएह कहलखिन जे जाकऽ हम तऽ बेसी बुझिते काबिल। छलियै जे आब तऽ अहाँ हमर जाति उतारि देब जाइत हम कहाँ कहै छी ने, हम तऽ देखते छलियै, कहै छलियै, बहरिया झाँपन आ लेली सौंसे बहरिया गाँव से खापड़। फालतू छै, अहाँ तऽ सब सब नीक छी। कहलकै जे अहाँ ललिया सब के नीक पुतोहु छी। बड़ सुन्दर छै शनिचरी अखन जे ओ खापड़ लऽ लऽ कऽ घूमै छै सौंसे तऽ सेहो लोक खा देखै पर लऽ छै। कखन घुमबे करै छै बुझलियै? नहि तऽ क्या गो मौगी मुनसा के सिया के कपार पर तऽ पटक मौगी देबै मौगी मनसा के जे कपार हाँ। पर तऽ अहाँके छोड़ देत ए, अहूँके तऽ पटक की बनबै लए जाइ देत छियै? से कहू केकरो पहिले। अंगना मार मांगे लए जाइ छियै? अहाँ केकरो ककरा अंगना भीख भीख मांगे लए मांगे लए गाँव के जाइ छियै? सहज केकरो अंगना हाथ जे रहै मार छै मांगे लए तऽ जाइ नहि छियै? ककरो जाइ छै किया बोलबै एतऽ ने हमरा अंगना मे? बुझलियै कोइ किया एतऽ हमरा अंगना मे? ओ अहाँ अंगना मे किया अहाँके मार अहाँ मांगे किया गेली? अहाँ अहाँके अपने मार मांगे कहियो गेली? निभै जेबै अहाँ जाउ। किया जेबै ककरो अंगना हँ, घर ओ सब से हमर भात साउस मारि देत छियै। बुझलियै ओहि लए बटका एहन मटकी शिक्षा रहत खाने तऽ छी। गाँव घर के संस्कार जे हीन करबै तऽ अहाँ आ ओ बेसी मारै संस्कार छै काल्हि अहाँ से ओ बेसी मारतै संस्कार हमरो वाली, मारत जे साउस अहाँके के नहि जहर मारत खिया कऽ अहाँके मारि एहने रहत जवानी साउस के सब जहर दिन खिया कऽ मारि देलियै, अहाँ अहाँ नहि बेसी बूढ़ होबै करबै। जहर खिया अहाँ कऽ बेसी देखने रहियै करबै। सुनै छी देखने सौंसे गाँव रहियै? घिसेलियै, सौंसे बाप गाँव रे, पेट में घिसेलियै। फूट गेल गाय अहाँ आयल रहियै देखै लए जे हम केना केना मारलियै मौगी केना केना मनसा पिटलियै के, से। जे मौगी हम मनसा जे रहब अपना ने, निभाइ लाल गेल। जूता अपने खायब, हमर तेकरा की लेब? खापर से से टांग कहू ने, ठोकि देबो। जकरा ठोकबै से अहूँके खापर ठोकि से देत टांग बढ़िआँ ठोकि सँ, देबो। बुझलियै? जेकरा एना नहि सामने छोड़ टिप देब। पर हगि दो। के अपना टिप पर हगि लिअ, बापक टिप पर हगि लिअ, भाइयो टिप पर हगि लिअ, तोरा दादा दादा के के पर में हगबो, से तोरा हगि दादा लिअ, के पर में हगबो, तोरा जकाँ हमरा भागबै तऽ हम छोड़ देबौ। खानदान के तोरा पर में जकाँ एहन हगबो। खानदान के नहि छै जे हगने फिरै छियै, बुझलियै? हे नीक कुल खानदान के छै, संस्कारी दुआरे छियै। सास के जहर खिया के मारि देलही गे आ ओ दिन ससुर के पेंटे में धोतिया में मुता मुता भरेली गे धोतिया पदमाइन भकालन हमरा लंग बजेल अनकारा घर के खिस्सा लकायता से सौ तीन सब हमरा कहले कि सास के बड़ मारै छै बड़ मारै छै कि मारबै नहि गे हमर सास हमर जे मन है से करम पंचायती करे ला आबै छथिन चीर के मसाला चाचा प्रणाम आ खूब खुश रह की हाल छौ रौ बोरा जी बढ़िआँ छी अपने कुशल छियै एकदम एकदम कुशल छी एकदमसँ कहाँ झटकल जाइ छलियै एम्हर कतऽ जायब गाममे कए तरहके समस्या रहै छै ने एम्हर जाउ कि ओम्हर जाउ कि ओहिठाम जाउ कि ओहिठाम जाउ सब फोन कऽ दैया कने एम्हर आबहक काका तऽ जाय पड़ैया शनिचरी हँ हँ जे कनिया है आ कहू ने जेकरा कहू ने एगो बेटा एगो पुतोह अच्छा हँ हँ बुझि गेलियै बुझि गेलियै याद पड़ल? ओ ललिया के जे ओ पुतोह मारै छै पुतोह जे मारै छै एकर जवाब नहि अहाँ हमरा तऽ कहने छलैया बुझली ने हँ। हँ ई नहि छ छौड़ाके कथी नाम छै करिया, करिया करिया करिया, करिया। एक दिन भेंट भेल तऽ हमरा कहलक एना एना बात हँ। लेकिन हमरा दिमागे पर से कि फेर मारलकै फेर जे से जुल्म कऽ रहल है ने अब अहाँ तऽ बुजुर्ग आदमी छी अहाँके बात तऽ मानते ओ समझते आ गाँव घरमे एते ओकरा जे छै शान बढ़ि गेलैए कि जखन मोन हेतै तखन मारबे करतै अरे कथीके कमी छै बेटा कमा कमा कऽ पाइ पठबै छै तकर मतलब छै जे बेटाके कमाइ पर जकर जनमल बेटा छै ओ कमा कऽ दै छै ओकरा ओ ऐश करै छै आ ओ बुढ़ियाके मारतै वएह ने कहलहुँ अहाँ बुजुर्ग आदमी छियै कम से सुन कम आब ई बहुत भए गेलै बुझलियै हम ओहिठामसँ अबै छी ने तऽ हम आबि रहल छी आ तोहूँ सब तैयार यऽ तोरा सबके बजेबौ ने एकदम चलि अबिहे ठीक छै जाउ जुलुम लोक अङ्गना लोक जेतै तऽ लोक लड़तै की भेल ये भौजी? धू की हेतै बौआ, ई बोरा बौआ भेंट भेलखिन। हम ताहि दुआरे ककरो घर अङ्गना नहि जाइ छी, अपना कामसँ मतलब राखै छी, बुझलियै? जे लोक अङ्गना जेबै कोनो बात कहबै तऽ लोक गारि पढ़त। हाँ, तऽ मुद्दा गारि के घर बात किया करू ने के? की बुझलियै? हाँ। तऽ बोरा बौआ कहलखिन कि जे शनिचरी जे छै से एकर ललिया सास जे छै ओकरा बड्ड मारि मारै छै। ए, से ई गाँव तऽ घर पूरा के गांव में हल्ला, अहाँके नहीं पता है? हमरा नहि छलए बुझल। हमरा उएह कहलखिन हँ जे अहाँ सब औरत छी, जाकऽ कहबै। हम जेंट्स भऽ कऽ जाकऽ कहबै तऽ की कहत, हमरा अङ्गना अबै हाँ, है हाँ। फलाँ चिन्ना। गेलियै हन, कहलियै हन, ताहि खातिर हमरासँ लड़। हमरा कहै छै तू साउसके जहर खिया कऽ मारि देली। सुनलियै ने तऽ कतहु साउसके जहर खिया कऽ मारि देलियै हन? बताउ। आँय, तू एहन छै, तू ओहन छै, तऽ के मुँह लगेतै से कहू एनाहिते पहिले। हमरा माय के आँय? गाड़ी बात दऽ के पठेलक तऽ हम आर नहि जाइ छियै। ओना तऽ हम लड़का उड़का छियै, नहि जाइ छियै। घंटी काका के कहलियै हन, मंगलो मिलल रहै ओकरो कहलियै। हम देखै छियै सबको एके बेर जाके कहियो तभिए ठीक होत। आ देखियौ हँ, सबके पूरा गाड़ी दे समाज के मिल मन जाओ, बढ़ि गेलै हन तहन ओकरा ओकर। कहियौ। कहाँ के आवाज छै? आइ बा कह हे कन्या, हे बाप रे बाप! ए मारे मारे, उठा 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 उठा। ई के केलका? उठो, केलका? हाँ, बाप रे बाप, अते बड़का जुलूम! हम बुझै छलियै। ए, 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 देख देखिए, एकरा बान्हि देने छलै आ लगैया एहिमे जे छै से डुबा डुबा के एकरा मुँह के देने छै। हे, ई मुगिया छौ कता? हे मुगिया केना छौ? एकरा घीच के ला, घीच के। अगना लऽ चल ने। हे? अगना लऽ चल ने। चलो चलो चलो। चल, एम्हर आब, एम्हर आब। के कहतै? बुझै है कि सबसे बढ़िया इहे छी। सबके गाड़ी बात दैत रहे हो। हमरा ए ए, कतऽ छै? ए ए, घर से निकल, निकल। हमरा जाय दिअ ने ते मारा। ए ए ए ए ए, हाँ, पहिले एकरा घेर के मार एकरा, एकरा। महिला पर हाथ नहीं उठा, महिला पर हाथ नहीं उठा। महिला के हाथ काल के महिला के महिला है ना हाथ उठावे ले। ए महिला कथी मारतै? महिला कथी एकरा मारतै? ए, देखै छियै, मार, लड़ै हमरासँ। मार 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 एकरा। अखन नीक लागै छौ ई? पहिले एकरा पीट। नीक लागै छौ, ना? एकरा पीट। ए, एकरा पीट, पीट, पीट। छोड़ दऽ। ना? ना शरम होइ छै ओकरा? हाँ, हमरा एकरा होइत पहिले- तऽ एना ए, देखै छी, सुन। बाकी तऽ- ए, तोरा कहै छौ मारै लए एकरा, तू मार। मार ए, कथी ला मारै छै? की बिगाड़लक हन जे एकरा मारै छै? कथी ला? कथी ला मारै छै दिन राति? काज नहि करतै तें तें ला मारै छी। तें ला मारै छी ना? चुगली लार ले तें मारै छी। तें ला मारै छी ना? हम पुतहु नहि छियै आँय? जे चुगल खोरी आर नहि छोड़ि देबै बेटी पुतहु के आचा। बात करा दियो घरवाला से। बात करा। घरवाला से बात कर लियो। हाँ, करियौ घरवला से। कहि देलियै ने हमरा घरवला के फोन। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अहाँ समाज से बैठ के नहि भऽ गेलियै? की होइ छै? घरवाला के नंबर जे छै तोरे लग छौ? ई मनुख नहि एते छियै, जुलुम जानवर करत तऽ गौआँ अहाँके चुप छियै, रहत? हाथ तोड़ि देबो, हाथ तोड़ि देबो, हाथ तोड़ि। की सुनतै? आब कथी कका सुनतै? नहि कर दो। ए वीरेश्वर। पैर पकड़ै छियनि। हाँ हाँ, हम घंटी काका बजै छियौ। गोर लगै छै। काका, गोर लगै। अरे, अहिला जन्मेने छलौ रौ, अहिला जन्मेने छलौ? आँय, 9 महीना पेटमे रखने छलौ, मरि जेबै से नहि? आइ रौ, तोरा होइ छौ जे हमर बहू हमरा मायके बड़ सेवा करैया, फोन कऽ कऽ के दिन राति कनि सेवा कर। कोन सेवा करै छौ रौ? आँय, बान्हि बान्हि कऽ गत्र गत्र लाल कऽ देने छौ। कतू ना चूड़ा मे मुँह में के घसैर तोरा देतै, नहि मुँह से पता केहन छौ? लागै छै? अरे, तोरा किछु पता नहि छौ? बताउ। ओकरा के ना पता चलते, ओकरा फोन हुनका कर देतै। मालूमे नहि होतै। अच्छा, की करियौ तऽ? अच्छा अच्छा, हाँ, तोरा छुट्टी नहि छौ? अच्छा, ठीक छै, ठीक। हाँ, तऽ सुन न, मंगल के हम संग लगा कऽ तोरा मायके पठा रहल छियौ। हाँ। बाहरे ओ भेज। भाड़ा किराया हमरा मोबाइल पर भेज देतै। नहि नहि, भाड़ा किराया हम दै छियौ। हाँ। ठीक। एकरा लऽ आ बौआ, समाज लोक मदद नहि करै है। देखी, यदि तोरा बहु प्यारा छौ तऽ तू बहुके लऽ कऽ अपन कतहु दोसर ठाम रह, मायके समाजो देख लेतौ, बुझलही? आ नहि तऽ मायके रखबै तऽ एहि बहुसँ कमसँ कम मायके बचा कऽ राखी। आ नहि तऽ अच्छा, एकरा अच्छा, इलाज करे ला कहना आबे ला। हिनका तऽ नहि जन्मे नहि, लागल- अखन कहलकै कोनो सौगात नहि जे मायके भेटली। हमरा भेज दऽ। हाँ, मंगलके संगे एकरा भेज दऽ। आ एकरा तऽ गेला तू, बुझली ने? हँ आ पाइ कौड़ी नहि देतै तऽ एकरा कोना जे दशा होतै ने कथी जे पूरा समाज के लोग देखते बुझलियै करतै कोई नीक कहे है रह कोई नीक नहि कहै। असगर रह चल एकरा लऽ कऽ चल केहन छी? रहू आप फैल से बियाह भेलै तऽ कते सुन्दर रहै आब नाक टिकट जे सैं पर कुदै छलै ओहो सैं हँ केना नहि दत्तै से हम तऽ जाइ छियै भगताबा लगिन आ नोन पढ़ा कऽ खिया देबै अपना से केना।